ई छोड़वा बेंगवा जे छै अखन तक अयलै नहि, केना के पढ़तै ई समझमे नहि आबै छै। मास्टर आबि कऽ बैठ जाइ छै आ विद्यार्थी कोनो पते नहि रहै छै। संस्कारहीन बालक छै। माय बाप केहन छै कि टाइम से बच्चा के नहि भेजै छै पढ़ै लए। अरे बेंगवा, अरे बेंगवा। जी सर जी। टाइम के तोरा पता नहीं रहे छौ रे। सर जी। आ कखन साहब के हम बैठल छियै तऽ एको रत्ती एकरा पता छै समय के? आँय? की संस्कार छै, समझ छै एको रत्ती एकरा? की चुपचाप आबि कऽ बैठ गेलियै तऽ प्रणाम आर कर ली? अरे बाप जा, हमें तो भूल गेलियै रे। अरे बाप रे बाप, सर जी गलती हो। प्रणाम सर, प्रणाम सर। खुश प्रणाम रह। सर, प्रणाम सर। खुश रह। प्रणाम सर। बैठ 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 बैठ। संस्कारहीन छै। अच्छा कि my बाप जेहन रहतै बच्चा भी न ओहने हेतै। भाई छोरी के फोटो बढ़िया लागे छै। अरे काल्हि जे तोरा देलियो रे होमवर्क 9 के पहाड़ा पढ़ै लए, सीखै लए, याद करै लए, याद कर ली? ओ घर के जे बनबै वाला देलियै रे, काम करे वाला। दिमाग जगह पर छौ? अरे 9 के पहाड़ा देलियो रे। ओ टाक्स टाक्स। हाँ टाक्स होमवर्क। एना न कहियो, घर के जे काम देली रे करे ला टाक्स टाक्स। हाँ 9 के पहाड़ा जे तोरा सीखै लए देलियो रे। हाँ। याद कए के अयली, सिखली? वा तो नाटा तऽ हमरा जे छै बमा देना के खेल छियै। सुना। अच्छा रुकू गुरुजी, रुकू सर जी का, रुकू। मिलियो ने रहल छै कने लिख के देलकै रे सर जी का। हमरा छौ ने पेट में लागै छौ कि गैस बनि रहल छौ। ली ओए ओ हालत खराब छौ। अरे बाप रे बाप, मास्टर तऽ महक के आदे छै। बाप रे बाप का, अरे बाप रे बाप। हमरा एहन मास्टर से जब भेंट भए जाए ना, हमरा लागे छै पता नहीं की की खा के ले मास्टर के। गम क्या देलक गे। बाप रे बाप। चल पहाड़ा सुना। हमरा पता नहीं की खा के आबै छै गुरुजी का। अब कहै छै तऽ हमरा तऽ पढ़ाइए पड़तै गा। कौन पहाड़ा सर जी? अरे 9 के पहाड़ा सुना न रे। हाँ हाँ हाँ, अबरी समझ में आइडिया आ गेलै। 9 के पहाड़ा सर जी। नक्का नौ। नक्का नौ। 9 दूना 18। ठीक छौ, ठीक छौ, पढ़ने चल। 9 27। 9 के 36। नीचा रख के पढ़, कॉपी नीचा कर। 9 5 45। मुड़ी उठा के पढ़ रे। 9 के 54। 9 7 63। आप दिमाग नहीं छे लागे छै सब। 9 8 72। 9 9 81। 9 ना गेलो फांसी। ए, ना गेलो फांसी। या तोरा सिखेलियो रे। गलती भए गेलै सर जी के। हाथ बाहर कर, हाथ बाहर कर। सर जी हमरा मारि के हाथ बाहर कर ने, हाथ बाहर कर, हाथ। ओ my my ओ नाना गलो फांसी, संस्कारहीन। अरे कह रही मैं हम पढ़े ले नहीं जेबै तऽ कहै छै जो पढ़े ला, पढ़े ले जो, पढ़े ले जो। बैठ बैठ जल्दी। कह रही हमें नहीं जो बाबू के पढ़े ले, कहै छै जो ना बड़ी बढ़िया पवन से नया गुरु जी होगा। ओ साफ दिमाग नाम के चीज नहीं छै। संस्कारहीन बालक, नन्ना गेलो फांसी। मास्टर हमरा मारे छै ने बहुत मार। मास्टरो का हम एगो झंझट में फंसेबै गा, हम छोड़बै ना। आज पता लगते मास्टर के केहन मोन लागे छै गा। सर जी। हाँ बोल। एगो बात पूछम सर जी। पूछ ने, की पूछबी? कोनो गसबै वाला नहि छै सर जी। अच्छा पूछ। अरे ई की पूछते ई हमरा से? पढ़ले लिखले वाला प्रश्न छियै सर जी, पढ़ले लिखले वाला। अच्छा पूछ, बोल। हमरा तऽ डर लागे छै सर जी के पूछे में। कुछो ने कहबो, बोल कोन प्रश्न छियो। मारबो करबै सर जी अहाँ? नहीं मारबो, नहीं मारबो, बोल ने। हमरा तऽ डरो लागे छै सर जी पूछे में। बेधड़क तू प्रश्न कर। आइ पता लगते मास्टर के, बुझै नहि ने छै मास्टर। सर जी बोल। अहाँके पेट में गैस बनै सर जी? अरे की कहबो, आइ भोरे से लागे छौ पेट में गैस ही गैस बनि रहल छौ। इहो भए गेलियै हमरा। बैठू सर जी, एगो प्रश्न पूछै छी सर जी। अहाँ गोसेबो करबै? नहीं गोसेबो, बोल ने। हमरा तऽ डरो होइए सर जी पूछे में गा। तू बेधड़क भए के पूछ। अच्छा सर जी। हाँ बोल। एगो बात बतायब सर जी? बतान रे। प्रश्ने छै पढ़ल लिखल वाला। हाँ हाँ बोल ना। सर जी। हाँ। पहले मुर्गा एलै पृथ्वी पर यानी धरती पर। हाँ बोल। कि पहले मुर्गी एलै गा? पहले मुर्गा एलै कि पहले मुर्गी एलै ना? पहले मुर्गा एलै कि पहले मुर्गी एलै? हाँ रे हमर अंदाज से। अच्छा। पहले मुर्गे आयल हेतो। ओ सर जी। हाँ बोल। ई बताबू मुर्गा केना चलेलै पहले? बिना मुर्गी से तऽ मुर्गा भए नहि सकैया। हाँ रे ठीके कहले रे, बिना मुर्गी से तऽ मुर्गा नहि हेतै, तऽ मुर्गिए पहले आयल हेतै। फसलै झंझट में। पहले मुर्गिए आयल हेतै। सर जी बिना मुर्गा से तऽ मुर्गी नहि आबि सकैया। बिना मुर्गा से मुर्गी आबि सकैया? नहीं रे, मुर्गा मुर्गी दोनों जब संपर्क करते तबे कुछ हेतै। आखिर पहले अयलै के सर जी? तब मुर्गी अयलो तो पहले। पहले मुर्गी अयलै? मुर्गा नहीं पहले अयलो। ई अहाँ नहि जानै छियै, बिना मुर्गी से तऽ मुर्गा भए नहि सकैया। हाँ रे केहन जटिल प्रश्न तू लानि के देलियै रे, तू बहुत और जटिल प्रश्न छोड़े। पहले मुर्गा अयलै कि पहले मुर्गी अयलै? सर जी हमर तऽ समझ में नहि आबै छौ ई प्रश्न। हाँ अबरी अहाँ ठीक बोला, अहाँ से प्रश्न के निदान है वाला नहीं है। एको रति ना अहाँ से प्रश्न के निदान है वाला है। हमे जाइ छियै अपन माय के कहबै मास्टर से एगो प्रश्न पूछ लियो रहे जे पढ़बै लए आबै छौ अपना कोना, ओ जवाब नहि देलको ग। आज हम जाइ छियै ग। ए रुक रुक रुक, हाँ, हम जाइ छियै। सुन न सुन न सुन न, नहीं कहिया तो अपन माय बाप के। अच्छा। तोरा हम ऐसा नहीं मारबो। और हम नहीं मारबे सर जी। नहीं, ऐसा नहीं मारबो। एक काम करता तो ही बता देती प्रश्न के जवाब। हाँ, अबरी हाँ ठीक बतलिएगा। देखियो। हाँ बोलता। ई धरती पर, ई धरती पर यानी पृथ्वी पर, पृथ्वी पर सबसे पहले, सबसे पहले मुर्गा और मुर्गी दोनों साथे अयलै। हाय रे, तो बहुत हल्का सवाल छै रे, और दिमागे में न बैठे रे कि दोनों साथे अयलै। देखलियै, देखलियै अहाँके हम अच्छा नॉलेज बतेलहुँ ना, अच्छा आंसर बतेलहुँ ना। हाँ बतेला तो सही में तू अच्छा। इतने टा बात, ई छोटा सा बात हमर दिमाग में नहीं आबे रे कि दुनू साथे अयलै। तू कही पहले के अयलै, पहले मुर्गा अयलै कि पहले मुर्गी अयलै? हमरो दिमाग में ई प्रश्न के जवाब नहीं घुसै रे। आइ पता लागलै सर जी के केहन मोन लागे छै विद्यार्थी से। सर जी छुट्टी दे दियो ना, खेतो पटबै जेना छै गा। बाबा कल कर सवेरे आबै ला। अच्छा ठीक छै, तोरा छुट्टी दे देलियौ, बुझली? हम मन से पढ़िए, ठीक? ई बात नहीं कहिए अपनी माय बाप के। जी सर जी। ठीक छै, माय बाप के काल्हि फेर टाइम से ये पढ़ै ला। टाइम से। प्रणाम सर जी। खुश रह, खुश रह, खुश रह, खुश रह, खुश रह। प्रणाम सर जी। प्रणाम सर जी। खुश रह। देखलियै यहाँ से अनपढ़ गवार विद्यार्थी वही मास्टरो। देखलियै केना दुनूटा उलझि गेलै प्रश्न में। से यहाँ मास्टर अगर करबै यहाँ अपन बाल बच्चा के पढ़बै के लिए तो पहले ठोक बजा के करबै। देखलियै आइ विद्यार्थी सब पल्ला पड़लै ने मास्टरबा के, बड़े जाइ छै ने पढ़बै के लिए तऽ देख कर छी, देख कर छी। सरकारो आदेश देने छै बच्चा सबके नहीं मारे के लिए। आइए ने बुझेलै अहाँ सब। देखलियै मास्टर जे मारलकै विद्यार्थी केहन घुमा के तन पटकनिया देलकै मास्टर के गा। केना देखलियै प्रश्न में केना फसलै, पहले मुर्गा अयलै कि पहले मुर्गी अयलै? अहाँ सब की देखै छियै? कते मेहनत से वीडियो बनबै छै पवन सनैया। अहाँ सब ई वीडियो के चाहै छियै नया नया वीडियो जल्दी से जल्दी अहाँ सबके पास मिल सके, देखै के लिए मिले। पवन सनैया म्यूजिक चैनल के अहाँ सब्सक्राइबो करबै आ लाइक करे के लिए अहाँ नहीं भूलबै। आ उ जे बेल आइकन छै, घंटा वाला निशान, घंटी वाला निशान, ओकरो अहाँ दबा देबै। आ जाइ छियै कतऽ, कमेंट अहाँ जरूर करि देबै। धन्यवाद।